अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सौ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर अपने सब निःशुल्क पढ़ सके छी आ पीडीएफ के रूप में डाउनलोड कर सके छी। एकरा लेल अपने देख सके छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। काल्हि शुक्र दिन बिहार विधानसभा 2025 केर चुनाव के नतीजा सामने आओल, जाहि में राजग के 200 सं बेसी सीट पर भारी जीत भेटल अछि, जाहि में भाजपा के लगभग 90% स्ट्राइक रेट एकटा पैघ कारण अछि। मोदी फैक्टर के भरोसे जदयू सेहो मजबूत वापसी केलक। महागठबंधन 35 सीट पार करबा में असफल रहल। महिला मतदाता के बढ़ल मतदान, डबल इंजन सरकारक योजना और तेजस्वी के जंगल राज मुद्दा के एनडीए के पक्ष में काज केलक। जनसुराज आ कांग्रेस के प्रदर्शन अत्यंत खराब रहल। बिहार विधानसभा चुनाव में एनडीए असाधारण रूप से नीक प्रदर्शन केलक, जाहि में 243 में से 200 से बेसी सीट पर जीत हासिल केलक आ भाजपा एकल सबसं पैघ पार्टी के रूप में उभरल। बिहारक जनादेश के बाद भाजपा मुख्यालय में उत्सव मनाओल गेल। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह, पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष जेपी नड्डा, रक्षा मंत्री राजनाथ सिंह सहित अन्य नेता पार्टी मुख्यालय पहुंचला। एहि दौरान प्रधानमंत्री एनडीए पार्टी के कार्यकर्ता के संबोधित केलनि। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलनि जे ई वएह बिहार अछि जतऽ पहिने माओवादी के आतंक के प्रचलन छल, जतय नक्सल प्रभावित इलाका में मतदान दोपहर 3 बजे समाप्त भऽ जाइत छल, मुदा एहि बेर लोक बिना कोनो डर के पूरा उत्साह आ जोशक संग वोट देलक अछि। जंगल राजक समय बिहार में की होइत छल से अहाँ सबके पता अछि। मत पेटी खुलेआम लुटैत जाइत छल। आइ ओहि बिहार में रिकॉर्ड मतदाता के मतदान दर्ज भेल। बिहार विधानसभा चुनाव में एनडीए के शानदार जीत के बाद मुख्यमंत्री नीतीश कुमार के एक बेर फेर मुख्यमंत्री के ताज पहिरे के उम्मीद अछि। जँ नीतीश कुमार फेर मुख्यमंत्री बनता तऽ ओ दसम बेर मुख्यमंत्री के शपथ लऽ के रिकॉर्ड बना सकैत छथि। दिल्ली के लाल किला लग बम विस्फोट करे वाला आतंकी डॉक्टर उमर उन नबी के घर के काल्हि जमींदोज क देल गेल अछि। हालांकि ओहि गामक लोक मीडिया से कहलक जे उमर चुपचाप रहे वाला लोक छल, घर से तखने निकलैत छल जखन एकदम जरूरी होइत छल। जनशक्ति जनता दल के अध्यक्ष तेज प्रताप यादव बिहार विधानसभा चुनाव में महागठबंधनक हार से बहुत खुश छथि। भले ओ अपने महुआ से हारला, ओ राजदक हार के जयचंदक हार बतेलनि आ नेपोटिज्म के राजनीति के आलोचना केलनि। तेज प्रताप बिहार में एनडीए के जीत के सुशासन आ मोदी आ शाह के मजबूत नेतृत्व के परिणाम बतेलनि। खेसारी लाल यादव हारलाक बाद भावुक भऽ गेलाह। ओ कहलनि जे लोक बहुत नीक होइत अछि, ओ कहियो खराब नहि होइत अछि। हम सदिखन जनता में रहब, जे कहब से कहब। हमरा भगवान पर भरोसा अछि, बाकी केकरो पर नहि। हुनकर ई बयान सोशल मीडिया पर तेजी सँ वायरल भऽ रहल अछि। अपने के जनतब दऽ दी जे ओ छपरा सीट सँ भाजपा उम्मीदवार छोटी कुमारी सँ हारलाह। राहुल, खड़गे आ प्रियंका 30 टा रैली केलथि, मुदा बचाव के लायको सीट नहि पाबि सकलाह। अपने के जनतब दऽ दी जे राहुल गांधी चुनावक दौरान कुल 16 रैली केलनि, जाहि में लगभग 23 उम्मीदवार के वोट मांगलनि। दोसर दिस प्रियंका गांधी 14 टा रैली केलनि आ 1.5 दर्जन उम्मीदवारक लेल प्रचार केलनि। ओना पार्टी के राष्ट्रीय नेता मल्लिकार्जुन खड़गे केवल 3 टा रैली केलनि, मुदा ई नेता सब जतय जतय रैली केलाह ओतय ओतय पार्टी के उम्मीदवार सभक हार भेल। कांग्रेसक प्रयोग केवल किशनगंज में सफल रहल, जतय एकमात्र सीट छल जतय ओ जीतबा में सफल रहल। दिल्ली विस्फोटक बाद डॉग स्क्वाड आरपीएफ केर अतिरिक्त बल और आरपीएफ केर जवान के साथ मिलकर जयनगर से निकले वाला प्रमुख एक्सप्रेस ट्रेनक गहन तलाशी लेलक। एकर अलावा विभिन्न शहर में जाय वाला प्रवासी मजदूरक भारी भीड़ के देखैत आरपीएफ केर जवान के सहायता से माइक के माध्यम से सुझाव और जानकारी साझा कैल गेल। ई अभियान जयनगर रेलवे स्टेशन पर चलाओल गेल। बिहार विधानसभा चुनाव 2025 में जे नतीजा अछि ओहि में एनडीए के लेल स्पष्ट बहुमत देखल गेल अछि। एहि पर केंद्रीय मंत्री गिरिराज सिंह कहलनि जे बिहारक जीत हमर सभक जीत अछि। आब बंगालक बारी अछि, किएक त ओतय से सेहो रोहिंग्या आ बांग्लादेशी घुसपैठिया के भगाबे के काज बहुत जरूरी अछि। जदयू के वरिष्ठ नेता केसी त्यागी एनडीए के बहुमतक रुझान पर कहलनि जे चुनाव सँ पहिने सेहो हम भविष्यवाणी केने रही जे जदयू के करीब 80 सीट पर जीत भेटत। ई नीतीश कुमार के करिश्माई नेतृत्व के परिणाम अछि। बिहार में आइ काल्हि ठंडा के मौसम आबि गेल अछि। दिन में ठंडा के एहसास नहीं भ रहल अछि, मुदा भोर आ सांझ में मौसम काफी ठंडा भ जाइत अछि। मौसम विज्ञान केंद्र कहब अछि जे राज्यक अधिकांश भाग में दिन के तापमान में 2 से 3 डिग्री सेल्सियस के गिरावट आयल अछि। पटना में बृहस्पति दिन अधिकतम तापमान 28.6 डिग्री सेल्सियस दर्ज कयल गेल। ओतहि राज्य में सबसे बेसी तापमान शेखपुरा में 30.8 डिग्री सेल्सियस आ सबसँ कम तापमान औरंगाबाद में 11.6 डिग्री सेल्सियस दर्ज कयल गेल। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।